मिथिलांचल के नंबर 1 चाटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखने सब्सक्राइब करू आदित्य कॉमेडी यूट्यूब चैनल। और हाँ, सब्सक्राइब तो करबे करब, लाइक करना नहीं भूलब। देखै छी कि अहाँ सब लाइक बहुत कम कर रहल छी, लाइक कमेंट करबे त करब। खाली बुढ़वा चालि चला कर रखि दैत रहै छै, भरि दिन काम उम करबे करैत रहै छै। तेन्नी से तऽ तेन्नी से गाड़ी देबे लगतौ, तेन्नी से तऽ तेन्नी बोल लगै छै। हाँ दीदी कहू ना। कथी ले परेशान छी अहाँ? देखै नहि छै बाबू केना करैत रहैया। सुनू ना। कथी? आइ हम केहन लागै छै देखी तऽ। अहाँ तऽ बड नीक लागै छै। हमरा तऽ गरिया के गेला बुढ़वा खेती में से, तखने से हमरा टेंशन भेल ये। सुनू ना, वएह के तऽ इलाज आइ करबै, वएह के बुढ़वा के। बुढ़वा के पहन के कथी इलाज करबै अहाँ? साड़ी में जे अगर बुढ़वा के मारबै तऽ बुढ़वा कहतै हमर पुतोहु आर मारलक। सौंसे टोला के मौगी मुनसा मर्दाबा सब बहक पोता पोती सब कहते मौगिया ससुर के मारलक है। हाँ, आइ देखी आ की दासा करै छै से मौगी सब नहि जानै छै। दूर चुकल खट्टी सके अनकर घर में ताके झाके के आदत रहै छै ने मौगी लबरी लुचिया सबके। हाँ। सुनू ने, तें दुआरे हम अपना दुल्हा वाला पेन लेलियै हन। बुढ़वा बुते के छलै के ने, ओ बुढ़ोरो के धोनि दै के छै। ये दीदी, लेकिन अहाँ तऽ मारि लेबै तऽ अहाँके तऽ मन ठंडा जायत। मारि लेली तऽ हमर मन के सुकून मिल गेल, लेकिन हम नहि मारबै तऽ हमर मन छुछुआले रहि जेतै। तऽ अहाँ ने झखू जे कोनो पेकरम से, लेकिन अहाँ तऽ बढ़िआँ से बुढ़वा के धो हम लेबै। कथी पेनियै? हमर घरवाला के रही शादी में देने रहै तऽ ओ हमरा भाई के दऽ देलकै पेन्हे ला। तऽ सुनू ना, अहाँ की करब? हाँ। साड़िए पहनने रहू, जखन हेतै तखन बुझल जेतै, लेकिन बढ़िआँ से धोइके छै। तऽ हम चट्टी उट्टी चाहे कोनो कमर उमर ओढ़ लेब की? हाँ। हाँ दीदी, लेकिन एना नहीं होतै। एके दिन के मार में बुढ़वा के आदत तऽ छूट जेतै। सुनू ना। जे कहियो दासा करतै अपना सुनू सब। ना, कहू ना। सुनू ना। हाँ। ओना मारबै ना तऽ बुढ़वा बुझत कि दुनू मोगिया ओलि लेलक हन, आइ ब्यौरी बनि कऽ बुढ़वा के धोबै। हाँ सुनू दीदी, आँय? लाठी उठी डंटा सब झाड़ू ताड़ू से ओरिया लै छी की? हम चलू। हम तऽ भीतरका मार मारबै, अहाँ झाड़ुए झाड़िए ये मारब। डंटा से मारब, हाथ से मारब कहीं हाथ मुड़ी कुड़ी गेल तब? नहीं मुड़कते ना, भीतर का मार मार ठीक छै। कोई देखते हम नहीं। तऽ हाथ नहीं मारब, हमरा हाथ लग लग जाए। हाँ बौआ, सब मकई तऽ सुगर खाइए गेलै। सएह देखै छही की नुकसान कऽ देलकौ मकई के। भरि दिन तपस्या देलियै ने खेतमे। हाँ हाँ। आ ई कनियार घरमे घुसियाल रहै छौ, एक लोटा पानिओ दे आबै छै पहिले। एक लोटा पानि तऽ की कुछो पुछबे नहि करै छै, एते कमा के दै छै खेत में से, आ रानी बनि के खाय है टांग बिदोरि के। आइ आइ चल ना, कहबै आइ तेल ओकरा गरम कए के जान। हाँ, दुनू आ भाई। बढ़िया तरह से लहसुन डलवा के तेल में, आ हाँ। कहबै गत्ते गत्ते जात, नहि तऽ नहि जात भाई, ई डंटा देखै छै तोरा देखो जात देबो आइ। हाँ। चल। आ नहि जातै ने तऽ मारबै बड्ड मार आइ आइ दुनू। बड्ड मार मारबै, आइ देखा दै छियै आइ हम दुनू के। ए, आइ कतऽ गेलै आइ? कतऽ गेलै दुनू? आइ ठहर आइ। पकड़ि के। आइ खेत में ए, काम एक करैत लोटा करैत पानि हमरा दे। सबके नु हैं? परेशानी होय, ई सब रानी रोग ताइन बनल है। एक लोटा पानि नहि आनने पहुँचलियै। ए, काय बकर बकर करता रे? अरे वाह। ए, ए, छियै, ए। ए, एना क्या बोलै छियै? कोने बे? अरे वाह। ए, रो बा। देखमा तू। ए, देखमा तू। देखबा, हाँ। ए, कह ना। तोरा गाना रे। ए, ठहर, ए, पकड़ हमरा। बुढ़ोरा। अरे तोरा के। अरे बाप रे। ए, बा। रे, देखमा। ए, तोरी के। अरे बाप रे। अब मार दल के। ए, मैं, ए, अरे बाप रे बाप। अरे कत्तो गेला बता रे। अरे मार दल को के छिया रे। ए, बाप रे। अरे मार दल को रे। ए, हे। अरे उठा दे रे। ए, ए, मार दल को रे। नहीं, नहीं, ए, अरे बाप रे फाटी बाप। तोड़ दल को रे। ए, ए, फूल चलवा कहाँ गेले रे? आ, फाटी तोड़ दल को रे, फूल चलवा रे। ए, अरे बाप रे। ये फूल चलवा। ए, छोड़बै नहि। हम अभी छोड़बै नहि। आ, छोड़बै नहि। ए, अरे, ए, चलो भैया। ए, के खेलौ रे? छोड़बै नहि। ए, माय के डार, तू एक देलकौ रे। ए, ए, चला बानर के हड्डी लगा देबा। ए, बानर के। अरे बानर के हड्डी लगेबही तऽ हम तऽ उछल उछल के चलबै रे। हमहूँ जाइ छियै जोक के हड्डी लगबै। ए, लगै। ए, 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 दुनू भाई बिचारे कहलिए जे जाइ छियै दुनू कनिया कहबै तेल लगा के ससारि देतै। सोचली हाँ, ई तऽ कि बढ़िया तेल लगा के ससारि गरम से देलकै। ससारत। ई कोन ससार ससार लगे? ई तऽ हमरा जोको के कमर हड्डी के तोड़ि हड्डी देलकै। तोड़ि देलकै रे। हमहूँ जाइ छियै जोक के हड्डी लगेबै, डाँर मे तोड़ि देलकै। ए, जोक के हड्डी लगेबै, ए, ल चल चल ना। हमरा रे। ए, चल ना। बाप रे। ए, माँ गे। हमरो जोक के हड्डी ए, लगबै गे। गे भाई कौन की सब गे? सानार भए जेतौ। और हो